क्या लिख रहे हैं? हे हे, क्यों फाड़ा जी? क्यों फाड़ा? फाड़ा क्यों? हम्म हाँ, बनबै छलै, फाड़ली कैसे बता? क्या फाड़ली? फाड़ली क्या है? कॉपी देखियो त, हम पढ़ै छलहुँ हन, ई आबि के अपना फाड़ि देलक हन हमरा। कहू तऽ काल्हि कोना हम जायब तऽ हमरा सर नहि मारत? की केलही तू? हैं, तऽ इएह दुआरे एकरा कहैत रहै छै। तऽ पप्पा, पप्पा घरमे हैत, पप्पा घरमे छथिन। अच्छा हौ झूलन भैया, आबै छियौ। आबा आबा आबा। हँ, की भेल? ई दुनू झगड़ा कर रहल छ। ए, कथी लए झगड़ा करै छ? कथी लए? हम पढ़ै छलहुँ, आबि के ई छाड़ा हमर पना फाड़ि देलक हन। ए, ई बच्चा है, नहि बुझै छै, लेकिन तू तऽ समझदार छक ने। जा, चल गे, जा जा। कहलियै कि सुनै छै काल्हि जाइ वाला छ, तऽ केना की छै, तैयारी वैयारी कऽ लेलक कि जाइके? की करबै, देखै छ, आब इहो सब भऽ गेलै हन, कनि बड़का भऽ गेलै, तऽ एकरो आरके आब जिम्मेवारी निभेबै ने हम। एकरा आरके आब पढ़ाइ लिखाइ अच्छासँ देखऽ पड़तै। एहिके लेल बाहर जाय पड़तै ने। कनि एकर आरके परवरिश अच्छा भऽ जेतै, शिक्षा मतलब अच्छा मिल जेतै, तऽ अथी इहो सब तरक्की करै, कोनो आगाँ लाइनमे जाय। हम तऽ नहि कऽ पेलहुँ ओतेक। हम चाहै छी जे हमर बाल बच्चा आगाँ बढ़ै, उन्नति करै। आओर की कहै, एगो माय बापके की ख्याल रहै छै। काका, कतऽ छ? देख, कागज आयल छल डाकिया वाला दै लए। हँ बौआ, ओ लोनके लेल अप्लाई केने छलियै, कनि पैसाके कनि दिक्कत भऽ गेल छलै। अच्छा, लोन ले अप्लाई? हँ हँ। ओ कुछ कहै छलै, पता नहि, हम तऽ ओते नहि बुझै छी। उएह लोनेके कागजे हेतै, ओ अप्लाई केने छलियै हँ। वएह तऽ भैया, चाचा छथिन, भरि देता। भैया हो, एहि पर तऽ लिखल छै लोन कैंसिल भऽ गेला तोहर। कैंसिल भऽ गेलै? हम्म। हम सोचने छलियै जे ई लोन आबि जेतै तऽ कनि सहायता मिल जायत। लोनो कैंसिल भऽ गेलै। कोनो बात नहि काका, दोसर बैंक में अप्लाई करके देखक। ई बैंक में ओना कैंसिल भऽ जाइत रहल। चिंता के कोनो बात नहि, दोसर बैंक में कऽ दऽ, भऽ जेतै। जाइ छियै काका। ठीक छै, तऽ जाइ छी। सब ठीक से रहिए, घबराइए नहीं। हाँ। ठीक है, हम जल्दिए भऽ सके वापस आबि जायब। लड़ाई झगड़ा नहीं करिए। भैया, भैया, भैया। आब हमरा नहि हेतौ। आब हमर जानकी बजा रहल। आब तोहर जिम्मेवारी है कुछो नहि। जे दुनू बौआ के नहि, कुछो हमरा नहि। तू रखिया। डॉक्टर के बजबै छी, बढ़िया डॉक्टर हम लऽ के। हमरा वचन दे। स्थिर रहो अहाँ, कुछो नहि हेतै। डॉक्टर आब हमर जानकी बजा रहल। बढ़िया हमरा डॉक्टर वचन दे। बौआ। हमरा वचन दे जे आब तू जिम्मेवारी। नहि नहि, कुछो नहि। बाबा। अहाँ स्थिर राखू। हम जाइ छी। डॉक्टर डॉक्टर- ए, कुछो नहि। चचा, चचा, की बोलो? की बोले यो? की बोलो? की बोलो? हाँ सिकंदर, की बोले? ओ ओ भैया, ओ भैया। बड़का भैया तऽ डेथ कऽ गेल तऽ जमीन तमीन लिख देलक? ओ कहाँ कुछ कलका, बेमान के बेमाने रहि गेल सब दिन। लहक नहि लिखल कर। के छ? आब गेट खुलले छै, आब। काका। की भेल? काका। हाँ। बहुत दिन से भूखले छै, खाय ले। अच्छा अच्छा, छोटका बौआ के नहि देखै छियै? खेले। बाहर खेलै छै। ठीक छै, बैठ। आओर जे कनि मनि एगो दूगो काम छै, सब मिल कऽ कऽ ले। आ देखऽ, घरमे छै खाना तऽ किचन मे खा ले, बुझलह? हँ, तीनू काम कऽ लिअ। देखक ने, आब तक आब एलै ने कसकर। आब देखऽ, जमीन केना लेल जाइ छै देखबै छी। आब ई सब बड़ा तऽ ओकर बाप खेलने छै, बुझलह? आब देखऽ, केना एकरा खिया पिया के जमीन केना लिखायल। ई सब बड़ अथी छै। ला, खाबऽ, खा। काका, पूरा बर्तन और मारि देलियै। बौआ देखल, कपड़ा उपड़ा खींच देलकै। अच्छा, हन। अच्छा, हाँ हाँ। आब कुछो छै खाय ला तऽ दऽ दिअ, भूख लागल है। साँझ पड़ि गेलै, बुझलह? ओना छै से जे छै से दऽ दै छियह। चाउर आओर छै से सब दऽ दै छियै, दालि सब लऽ के ओतै खाइ खाना। धिया पुता के देलासँ कोनो कम भऽ जाइ छै? धिया पुता कोनो कम नहि छै। बौआ ले ई सब ले, बुझली, खाना बना लिअ, खाइके बना लिअ, आ ई दुनू जे छै छोटका बौआ के दऽ दिअ, ओते खेल के तऽ ठीक ने। जाउ दुनू भाय तऽ आबि जाउ। आँय, ठीक छै। ठीक छै काका, जाइ छी। ठीक छै, जा, ओरिया के जइया, आ छोटका बौआ के ध्यान रखे, कतौ जायत नहि दिअ खेले धूपे लए, रौदा छै, देखे जरा रास्ता फेरा। ठीक छै, जा जा। बौआ, तू सब सुतला एखन नहि? एखन बहुते राति भऽ गेलै, सुति रह। भोरमे उठि के खाना बनायब, तीनू भाय मिल के तब खायब। अखन सुति रह, बहुते राति भऽ गेलै। बौआ, बौआ यौ, उठियौ उठियौ, भिनसर भऽ गेलै, 8 बाजि गेलै, उठू बौआ, उठियौ। जेबही? नहि नहि, जब अहाँ जेबै। हम तऽ नहि जेबो। अहाँ नहि जेबै तऽ हमहूँ नहि जायब। तऽ भाईजी मारतौ। अरे चुपके कहबै कि पेट दुखाइया। हम नहि जेबो। हमहूँ नहि जेबो। दिन भऽ गेलै। हाँ, कह। एते बेज्जत कलक भतीजा सब, तबो अहाँ भतीजे नम जाइ छी। नहि बुझबा, बुझलह? बुझबे, हाथी के ने दूगो दाँत होइ छै, बुझलह? दूगो दाँत होइ छै, एगो खाय वाला होइ छै, एगो देखबै वाला होइ छै। तऽ हम जे छियै ने, ओहिमे से छियै, नहि बुझबह? अखने आबै रहत ने तऽ तकर बाद देखबै छी नगा सबके, बुझलह? हैरान कर तू दुनू, देखै छ गाँव घर के आदमी यार कते बड़का बनि गेलै। कनि पढ़ऽ लिखऽ, तू आर आगे बढ़ऽ। तू बुझते, छोट भाय के बड़का कनि पढ़ि लिख के कनि नमहर बना देलकै। हम यार तऽ गृहस्थी करिते एलहुँ। हाँ हाँ, की हाल चाल हो? ठीक छै, अपन कहियौ। बढ़िया छी बुआ, बढ़िया छी। तू सब ठीक छ? तबियत खराब जकाँ भऽ गेल। हाँ बुआ, सर्दी भऽ गेल हन। हाँ हाँ, की हाल चाल छै बुआ? हमर तऽ तबियत कनि गड़बड़ा गेल छौ। तबियत खराब जकाँ भऽ गेल। हाँ, कनि सर्दी ज्यादा। लिखाइ सब बढ़िया चलै छै दुनू भाई के? बढ़िया से पढ़ चाचा, लिखऽ वाला। हाँ। चाय बना दू? हाँ, बना दे। कहीं चीनी कनि कमे ने लिअ के, तब तबियत कनि खराब अछि हमर, ताहि दुआरे कनि कमे चीनी दऽ कऽ बनैया। जा। बनाबै छी तऽ। तब आओर सब कह, की केना की छै? हम कहलियै, कहलियै तोरा सबके कनियो से पोसल यऽ, फलल यऽ, अपना नहि कुछ कऽ के तोरा सबके केलियऽ, अपन बेटा समान मानल यऽ। बेटा भतीजा मे अन्तर कुछ नहि होइ छै पूरा। तऽ इएह दुआरे कहलियै कि नीक जकाँ पढ़ऽ लिखऽ, आगू बढ़ऽ। एहिसँ की हेतै? हमरो नाम रोशन हेतै, सबके नाम रोशन हेतै। आ सुनलियै हन बड़का भैया कहाँ जमीन लेलकै, तऽ पूछ पाछ केने छलऽ? लेलकै तऽ। पूछने छलऽ? आब तऽ हमरा नहि पूछे, एहि दुआरे नहि पूछे, आब तऽ नमहर भऽ गेलै, तऽ नमहर भेला बाद नहिये पूछतो तऽ चलै छै। लेकिन हमरा कहैके मतलब जे भतीजवा छै, चाचा छै ने, पूछैके फर्ज बनै छलै ने यौ, की बोला? हाँ, तऽ नहि पूछलक, कोनो नहि। तू आर खुश छह, हम बड़ खुश छी। हमरा ककरो ई नहि कह कि एकर भैया चलि गेलै तऽ भतीजाके नहि देखलकै। तू आर खुश, हम खुश।